पहिले ने इएह जे पहिले कहितै, इएह बखेरा तखन करै छै। इएह पहिले कहितै जे पाथी काटि लिहऽ, तऽ एते नहि ने बखेरा हेतै। माय दे, माय दे, तऽ हम देबो और लोग हम तो नौता दै ले। कोनो एहिठिना नोता दै के नहि खियाबै छै लोक अथीमे नजा साल। नया थाल में तो थब लोग के देखे थब के बल्ला बल्ला थी बदले दे तू पूरी तो खान आ ओतला मोथ आनि दे पर ओ मोथ खेतो। किया उ नहि खेतै पूरी? ओ मोथ मोथ तेला जो दते थी तऽ ना। मास मास बेरमे मांस मारि के खेतै आ अखन पूरी खीर और खा लेतै। सब चीज पनीर और छै, जते छै तीमन सब्जी जते सब चीज खेतै, तब अपन ओहि बेरमे मारतै तब नहि खेतै। ले तू सब बना बुझली तो हम दाइ तू ई थब दी तो टमाटर तो दे तो भी लो ता तो लहसुन थी तो ओतला बना हम तब दे तो बुल ले लो नहाइला। हाँ जो तब ना। हाँ नहा लिया। हाँ आ नहा के पूजा पाठ कऽ लिहा। हाँ। नजा साल छियै। हाँ देव मुनि सब चीज के लोक मनाबै छै नजा साल। माय दे तो हम तो ले हम देबै नेपाल पितृत मनबै ला तो तू तो हमरा दैये न देलियै दथी तते लोक सब देले पितृत मनबै ला। जा दही के दे। अजला थाल हमरा बोल अतला बहुत बहुत धन। हम दाइ तू बुझली तू अपन ताम थाल जो हम देबो। खा लेना पहिले तब जइहे। अच्छा तू तो बना देलक न हम तबे आब दे तू नहाइल नहा दे तो खबै ती। भुइया क्या देलकै ना बुढ़िया? हमरा आँखो में धुआं लग। ले हम दै ती। वीडियो कट कट लेने छै रे। झा बजना। ऐ अब अहाँ सब कनी दूर झगड़ा करू तऽ कुछ देर के लिए मौस के लिए रे हट रे हट साइड रे।